खाना भऽ गेल? आ खाना बनि गेल? हँ, आइ खाना जल्दिए भऽ गेलैए। देखियौ, आइ की बात है, सवेरे खाना बना लेलियै। सवेरे नहि, देखियौ, कनि बनाबऽके रहै छै, आब दू आदमीके खाना बनाबऽके छी। माय बाबू खेलकै? माय बाबूके टेंशन आब छोड़ि दिअ, हम नहि लै छी तऽ अहूँ टेंशन नहि लिअ, से कहि दै छी। माय बाबूके टेंशन छोड़ि दिअ? माय बाबूके किया टेंशन छोड़ि दिअ? एते दिनसँ कहै छलियै ने कि माय बाबूके भिन्न कऽ दियौ, आ नहि तऽ भिन्न भऽ जाउ। तू एकेटा बात के लेकिन कैला अहाँ रटैत बात नहि रहै छी। मानली तऽ हम टोकने अलग कऽ देलियै। हम अपन हंडी तसला लऽ के अलग भऽ गेलियै आ माय बाबूके छोड़ि देलियै। यऽ खाना हम दुनू प्राणीके बनेले छी, खायके यऽ तऽ खाउ। गे, ई सब करे से तोरा की भेटतौ? आँय, की भेटतै? सुख दूगो ने चैन। चारि गो, एगो बेटा छियै हम, एगो पुतहु है। आँय, एकटा पेट पाले में तोरा एते दिक्कत होई हो? आ बुझतै जे अपन हाथ गेल आ पेनी के भात गेल। तो चुपचाप रह, ज्यादा नौटंकी नहीं कर। आ माय बाप के कहियो नहीं छोड़ सकै छी। जहिया मर जेबै ने तहिया हमर माय बाप के छोड़बै। ओ बात छै रह दिअ। बौआ? नहीं माय, ओनाहिते नहीं कुछो कहलू कि हाथ पैर धोना जो, खाना खा ले। है, कथी खाना खाइ छै? दू आदमी के बन छै। खुला दू। खा ले तब तरुआ। जम्मू काल दू। पापड़ झुर गल। की भेलै कनिया? नहीं कुछो नहीं। कहलियै ने। कखनो कखनो मिर्गी चलि आबै। मिर्गी ने बेटा नहीं कहते लाजे पता, हम कह दै छियै, आइ से हम अहिन भिन्न छथ। हिन बाबू अलग छथिन कनिया। आ हम हिनकर बेटा अलग छियै, आ दुइये प्राणी के खाना बनेलियै या हिन अपना बाबू लागी कनिया, खिचड़ी ई बड़का की ले। गै, की कहै छौ? बात एगो समझे के बेटा, कोशिश एगो कयल कर। समझ गेली। आ हमरा जे छै से ई दिन देखे के मिलतै? ई चुप की ना बाजै मैं। छी अहाँ ई कनिया? दिन देखऽ मिलतै। ओकरा बजे दी। तकर बजे के बाप बीमारी के है, बजे नौकर दी। छियै जे टोकना उठा उठा के मोटे मोटे कपड़ा गै, धो तऽ के बियाह कऽ के घर में आयल छी तऽ नौकर नहि छी तऽ की? गै, कि केकरो जे बियाह छै कऽ से के आयल छी, अहाँ कोना जूता देखभाल के आयल छी? साए बहे खबै आ चौरे से सुतल रह। कनिया, कोई सिखैलक हन मौगी सब? ना, हम बूढ़ बाप छी, दूध पिलाई लऽ के जे गाँव में घूमै छी। जखन अबै छी अंगनामे काँय कुटि होइत रहैया। हे कनिया, भूख बड़ी जोर लागल अछि, कनि लाबऽ आबक खाइ लए रे, दऽ। एक तवा आग मुंह में ढारि दै छियनि। मार मार मार। अरे बा- अरे रे, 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 अरे की भेलै? तोड़ि देबौ। की बात भऽ गेलै हन? ओइसे की एक जगह भऽ जबौ हुआ भी देखी, देबौ। देखी। छोटका डेकची से बड़का डेकची पर कहियो अधर नहीं चढ़तौ, से कहि दै छियौ हम तोरा। की बात छै? कुछो नहीं बाबू, एकर दिमाग जे ने कने घसक गेल है। आज दिन से आज सब दुनू प्राणी हम अलगे बना के खैबे। अहाँ खाबे सब लए खाना। करबौ, खाबे करबौ, बुढ़िया मौगी देख तू। यानी हमरा सबके अलग कऽ देलकै? एगो बेटा बाबू पुतोह ओनाहिते दोसर बजै ने है कान। तेसर। हम जब तक जिंदा छियै भिन उन नहीं खाइ छियै। आइ हो, तू कनी गो से हमरा पालला हा, पोसला हा, जवान केलहा, पढ़ेलहा लिखेलहा, अब शादी बियाह कऽ देले तऽ हम तोरा अलग कऽ देबऽ, तू पराया भऽ ना गेलह। माथ पर लके घूमिया मन से। गे, चुपचाप माथ घर में पर घुस के लके पूछ देबो सीधे। आ कनिया, चुप रह। घर में घुस के उड़ा देबो, डेन हाथ तोड़ देबो हम। ए कनिया, चुप रह ना। मर नहीं हो जो बुढ़वा बुढ़िया तोरा। बौआ, नहीं बात नहीं झगड़ा कर, ठीक छै? हम दुनू प्राणी हाँ, जाइ हम छियै दुनू दूरे प्राणी बथाने अलग मे भऽ रहबै। आ ई सब नौटंकी तमाशा नहीं कर। लोग सब की कहते? गांव घर के लोग सबके दूसरा तो सब हमरा थूक दे। एना जे हल्ला गुल्ला करबाक आ लोक सुनता तऽ की कहता? अरे, ओकरा घर में होय है ने नैहरा में, तो उहे बुझे कि एतो पर करो। हमर बात सुन, अब दुनू प्राणी हम सब अलगे झड़का पड़का कऽ खायब, ककरो बुझऽ नहि दिहक। ना, ई सब नहीं भ सके। लेकिन चुपचाप जा घर में शांति घुस के से खा गन। कनिया, खा गन, हम काम पर जाइ छियै, हमरा लेट भऽ रहल है। खाय लए देब तऽ करबै कोनो बात हम। नहि। अट्ठा बजल लेकिन कुछ झगड़ा नहि। नहि करू, चलू चलू दूरा। हे, कहाँ चल? जो खोगन, घर घर में जो खोगन जो। नहीं हाय बाबू। खाना दे दुनू के निकाल के, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल है। कनिया। कनिया। या तऽ की बात? दऽ दिअ दुनू प्राणी की बात? के एकर खाय लए। की बात? खाइ लए हाँ? दिअ। की दऽ दियनि, की दऽ दियनि? हाँ, धिपले धिपले पुआ पकवान कऽ दियनि। ठीक छै, एना नहि हिनका करू। समझ में नहीं आबै छै। एक बेर कहि देलियै ने, हम हिनका बेटा लऽ के भिन्न भऽ गेली आ हिन बुढ़िया लऽ के भिन्न छथि। खिचड़ी बरकाबत चाहे आटाके हलुआ बरकाबत, हम खोआ खइयै चाहे मलाई खइयै, कोनो टेंशन नहि छै। निकलत। ई कोन बेटा दिन? पूछते कि कभी कि खा लेने छियै। हाँ, जे कहै छौ से बात मान। हाँ। चलू दूरा पर। केहन हरा शंखनी आबि गेलै घर में से नहि। कहै छी साँइ बहुत चोरे से आब खब पड़ल रह। यो बताब त, एक त कते दिन पर स्कूल गेल हो, हो तोरे ओता जाइ छलै हो। की? मतलब बेटा के इएह संस्कार दै छक? की भेलै की सीधे? आब देख, हम तऽ कहै छियै दुनू दोस्त है, साथे जाइ है, आबे पढ़े लए जाइ छलै। हाँ। आ हमर बेटा के पूरा किताब तोहर बेटा फाड़ि देलकै। तऽ धिया पुता में स्कूल में तऽ भइए जाइ है बात आबादी, तऽ ओहिके लेल मतलब की जे हम आ वएह में हमरो बेटा जे तोहर बेटा के किताब फाड़ि देतौ तऽ केहन होइतै? आब ई कोनो बात आब भेलै? किताब महगा हमरा 900 के खरीदे पड़ल हन, जे आब बदा बदा फाड़ि देलकै हन। 900 के, 900 के 900 मिलता ने बेटा तो ओकरो मुंह कान हम फाड़ि देबा, बुझला कि नहीं? ओ मतलब सियान में लड़बक तू की? वएह करे पड़ते। मुंह नहीं कान समझा फाड़ि बेटा के हमरा नहि हाथ में नन बहर पकड़ि कऽ के रखने छ का बेसी काबिल मुंह किताब कान फाड़ि कॉपी के देबै। मोल होय कि नहीं हो? मोल होय ई केन भाषा? लाबा पैसा, लाबा 1000 पैसा लाबा, लाबा पैसा लाबा। किताब जो फरल गेल। भाषा एहन क्या बता तू? कथी भाषा मुंह कान फाड़ि देबे तो मुंह कान फाड़बे करू किया पढ़ल के सियान किताब भऽ के हँ सियान भऽ गेल पास कदम खने बेसी लग ए ज्यादा अथी नहीं ये कर ये ये ज्यादा हत्या इज्जत कर छे बुझला कि नहीं नहीं तो हमरो ठोर पकड़ के लग रे आबे हां हां बेसी का अथी कराबे हम छोड़ देबे तोरा देखा ज्यादा हमरा से बहस नहीं कर बहस नहीं तू भाषा चेंज कर आ केकरा साथ कोन बात कैल जाए तो फिर बुझ लिया बुझ सुने लिह, में बुझ एता कि लिह। तोर बेटा के मुंह कान भसकल ह तब पता चलता देख लियो कथी करै छी अभी जरने सरी आबै छी दीदी गोर लगै छै बैसा खुश रहू ठीक छै हँ ठीक छै बड नीक बड नीक आब तऽ टाइमो भेटै छै हमरा बैसा टाइम भेटैया सुनू ने हँ। अहाँ सब जे नहि जे बतियाइ छियै तऽ मोन हमरा केना दिन करऽ लगैया ताहि दुआरे हम चलि एली ना बतियाइ आब लए, टाइम बुझलियै? फुर्सत भेटै छै हमरा की भेटैया घरे हँ किया से की भेलै भिन भऽ गेलियै ने दीदी भिन भऽ गेल ककरासँ? सास ससुर से बुढ़ा बुढ़िया सब हाँ। भने भऽ गेलै ई तऽ भरि बड़ दिन में काज 14 बेर केलहुँ, से चाय कहू बना पहिले। के दिया तऽ गरम पानी कऽ दिया आ दूरा पर बैसल खोखैत रहतै तऽ खोखै छै तऽ हमरा टेंशन पहिने होइ छलै आब भिन भऽ गेली तऽ खोखै छै चाहे होगै छै मुँह तऽ हमरा कोनो टेंशन कुछो करे आ बिछौना पर पड़ल रहत एक साँझ ताकैत रहब नहि कोनो मतलब अपने बना लेब खा लेब एक सब साँझ चीज, करै बुझलियै? छियै दीदी आ दुनू साँझे दुनू साँझ चौरे से खाइ छियै मनसा तऽ पिनिर पिनिर कने रहै भने कऽ देली बुझलियै जे केली से नीक केली एगो चीज कहू हमहूँ बुढ़वा बुढ़ियाके कऽ देबै बुझलियै हमर दियादनी कहिए देने छै हमहूँ हटा देबै अहाँ तऽ जे केली सबसँ नीक केली बुझलियै बुढ़वा बुढ़िया के केतबो अथी लोक करै छलियै कपार दीदी पर ढोने जेतै। केतबो करै छलियै तऽ नैहरा से फोन अयतियै तऽ चाहे बेटीके फोन अयतियै तऽ नहि किछु कऽ दै छौ की कहै छै मरै छी रे काल्हि हमर पानिमे जाइ छलै से अच्छा नीक छौ कि ससारके साइड तऽ आब सुनू ने तऽ आब बेटिए आबि कऽ करतै बेटीके करब कहै छलै तऽ घुसल बुझलियै? घरमे ढुकऽ देबै। नहि घुर कऽ कतबो काहुर काटत तऽ घुरि आबो कऽ करतै तऽ मुरही के मोटरी लऽ के बड़ी के मोटरी दे के दूरे पर दूरे पर से विदा कऽ देबै हम सब तऽ देखै छियै एहन सास ससुर रहतै ने तऽ चली दीपा दीपा के देख देतियै सब चलू ने, बुझलियै? चाय बना दै छी। सुनू ने चाय नहि पियब कनिया बुझलियै घरे से पी कऽ एलियै हन अहीं से भेंट करै लए बड़ रे मोन भीड़ लागल भेली तऽ कम से कम छलै। चाय तऽ पीबै हमरा हाथ के जे केली से नीके केली भर भीड़ कर देले बुढ़ा बुढ़िया के बड़ खुश छी दीदी कोनो नीक बात फेर छै। से सब पहिले कहू ना सिखा बुद्धि कर रहल है। अपने अपने कहू एते ये। बने आब खाय बढ़िया से अहाँ के तऽ माना केने छली कि अंगना घर में नहीं आवेला ना यो बुआ त अंगना घर एली त अहाँ के की कह देली केहन बात की कहै कह देली छियै? जे जी अहाँ अपना घर में करै छियै से से हमर मौगी सिखै है अहाँ के की हम अपना आँय? घरे करै छियै केहन बात कहै छी अहाँ अपना सास ससुर के भिन केने छी तऽ इहो भिन करेला मारि करे ही कर त बढ़िया आँय? केलकै ना भिन कऽ देलकै उहो अहें नहि तऽ सब भऽ जेतै गाँवमे। हमरा धोतै किया नहि? कथी भऽ जेतै आँय? बुढ़ा बुढ़िया के तेल जेतै कनी मालिश गो से करै पालक लए, के नहि? पोसलक तखनी नहि कनी छलै ओकर बुढ़ा पाल से बुढ़िया। पाल से करै छै पोसल के बाल के एकर मतलब आ कि बूढ़ बियाह भऽ गेलै तऽ केलियै? बेला भऽ गेलै बूढ़ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै केलियै ना अहिना अहाँ हमरा भिन अंगना जहिया घरमे से चप्पल कऽ देलियै जाउ। या मनसा के अहिना तामस रहै अना छै चल चल देखो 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 मारै छै छोड़ि देबै, काटि देबै, मारि देबै, मारि देबै। कतला मारै छै यौ नहि हमरा यहाँ से जाउ अहाँ। ऐसे की सिखा पढ़ा के अगर फुसकी करते रहैया। ऐसे साझी नहि भऽ जाउ फेर फेर सिखबै लए एलियै हन एक कान भरे आबै छी ऐसे साझी नहि भऽ पकड़ि के हम दाँत तोड़ि देब हम इएह सब सीखैत रहै छी आर तऽ कोनो काम सुझाइ हम नहि कोनो दै बच्चा नहि छी दूध पिलाइ लऽ के नहि घूमै छी गाँव में बाप रे बुझली गे हे हर एते मारि खाइ छ तऽ यही ही ही करते बड रहै छै खुश छियौ अपने एहन तगवा मिल गेलो जे एते खुश छै भीड़ आँय? जे भऽ गेलियै बाप रे कनि करै छियै दुनू कोइ तू खाइ छै। अपना लिए भिन्न भऽ गेलही लेकिन हम नहि कहियो भिन्न भऽ सकै छी तोरा बना के खाय के होतौ अलगे खो लेकिन हम माय बाप के लऽ के खेबै आ माय बाप में खेबै ना एहन जो नहि तू खो एहन नहि करऽ के छी खो तू अकेले नाच अकेले कूद पैर हाथ धो के आउ ठीक छै खाना निकालै छी ए भिन के भात जाइ छौ हम खाय लए जब तक हम जिंदा छियै ने माय बाप कहियो हमर भिन नहि खा सके जहिया हम मरि जेबै तहिया हमर माय बाप अपन कटोरा लऽ के जेतै भीख मांगे लए घंटी काका हाँ बुआ मुँह किया लटकल हा हौ आन दिन देखैत छल बड़ा हँसैत खेलैत जाइत रहै छला की भेला कोनो समस्या मस्या रे बौआ की कहबो ककरा कहबै अपन मोनके बात अपन घरके बात केकरा कहबै आँय? हमर पुतोहु जे छै ने करै तऽ छला बहुत दिनसँ हम बुझै छलियै आ लेकिन कहियो खुलि कऽ नहि बजै छल मरलका हँ की मारलक हँ की अलग कऽ देलक हँ अलगे खाना बनबैए अपना लेल हँ अपना घरवलाके लेल अलग मतलब भिन्न भऽ गेला की हम नहि भिन्न भेलियै आँय अरे हम कथी लए भिन्न हैब एकैटा बेटा हमरा भिन्न भऽ कऽ हमरा की हेतै जे छै से ओकरे छै ने लेकिन हमर पुतोहु नीक लोक नहि छै हमरा अलग कऽ देलक दुनू प्राणीके ओना तऽ सुनैत रहै छलै कि ड्रामा होइत रहै छलै तोरा अङ्गना घरमे लेकिन भिन्न बखरा वाला बात आइ सुनै छियै आब डेली मारि पीट करै छै दुनू छोड़ा जे छै से बड मारि मारै ओ छै अलगे खाना बनबै हा तू अलगे हँ, अलगे की बनायब खेला पिला नहि की की खाय पियब चल ने हमरे ओतऽ खा लिहऽ तऽ नहि आँय? पता चलि जेतै छौड़ाके तऽ बड़ा मोनमे तकलीफ हेतै। की मोनमे तकलीफ हेतै? हमरा तकलीफ भऽ गेल हँ। ई सब बात नहि ककरो कहिए, बुझली ना? कहाँ ककरो नहि कहिए, कहै वाला बात है, हसारत भऽ बेइज्जती जेतै। होतै। आर ओ बेटे छै आ ओ पुतौहे छै। हूँ। हैं? ई आंगुर काटब तऽ अपने आ ई आंगुर काटब तऽ अपने। हँ हँ। करबै की, आइ काल्हिके जमाना एहन भऽ जेतै जे बेटाके और बेटा नहि किछु कहैए, बेटा नहि किछु ओ कहैए। मंगला कुछ नहि करे है। ओ तऽ मारिते रहै छै मौगीके। देखा, कहै छै कि ओकर बाप घरवाली हमर खराब अलग है, ना? हमर माय बाप हमरा जीते जी अलग नहि हेतै, लेकिन हम अठा बजर करबाउ घरमे। आँय? तऽ एक दिन जाके समझैया कि तोरा कनिया के, मतलब पुतोह के कनि नीक जकाँ समझा देथि बाबू रे। ओना समझता हमर बात कि नहि, डरो होइत रहै। नहि नहि, 10 आदमी कहै छै ने तऽ लोक समझि जाइ छै। कनि जाके समझैयै तऽ। ठीक है, देखै हमर छियै। नाम, हमर नाम नहि कहियै। नहि नहि कहब, नहि तऽ आओर झगड़ा भऽ हमर जेतै। नाम नहि कहियै। ठीक है, जा। की भेल, किया कने जाइ छी? के कोन एहन पहाड़ टूटि गेलै? बौआ, की भेल से? जेहन हमर पहाड़ टूटले, भगवान सातगर दुश्मन के नहीं एहन दिए। हमरा साथे बहुत जुलुम भऽ रहल छै बौआ। की? हमर बेटा पुतोह देखियौ ने, दोसर बेटी छै ने बेटा छै, एगो बेटा पुतोह हमरा। हँ। आ से हमर पुतोह कहै छै तोरा दुनू प्राणी ले हम खाना नहीं बनेबो, आ ने दुनू के प्राणी के साथ रहबो, हम दुनू प्राणी अलगे रहबो। बुढ़वा बुढ़ी अपन जतऽ मन ततऽ जो, चाहे खो चाहे मोर चाहे जतऽ चलि जो। बेटा तऽ अहाँके एते शरीफ है जे ओहन बेटा तऽ हमरो सबके मतलब भए तऽ बुझू सोना में सुगंध है, कते सुंदर अहाँके बेटा है। हमर बेटा शरीफे भऽ कऽ की करतै, हमर पुतोह कोनो सरफर नहि चलऽ दै छै। पुतोहिए तऽ दुख दऽ रहल अहाँके ने। आब अहीं सब कहियौ समाज बाबू, कोना हम जी सकै छियै, केना रहि सकै छियै? ओकरा प्रेम से समझाउ बुझाउ ने, देखियौ एना करबै तऽ गाँव घरमे एक दूसरे के देखते तऽ दोसरो के पुतोह तेसरो के पुतोह करते ओना। प्रेम से समझला से नहि होइ छै। एतऽ तक हमर पुतोह ठुनका कतऽ से साउस मारते ठुनका तऽ हमर पुतोह हाथ चला दै छै हमरा पर। ओ मतलब ठुनको चला दे है, एते बदमाश है ऊ। लेकिन एगो बात बौआ, कहै छै घर के घटी पर घरोसी, हाथ जोड़ कऽ कहै छै नहि कतहु बजबै, नहि तऽ लोक सुनतै तऽ की कहतै जे फल्लाँ के बेटा पुतोह एना करि रहल छै। नहि आ बजबै। एगो बेटा पुतोह जकरा रहतै ओकरा एते दिक्कत होतै, तकलीफ होतै, भिन्न कऽ देतै। नहि बजबै कतहु। अच्छा ठीक छै, जाउ, हम काल्हि छै बौआके खोजै लए कतऽ छै नहि छै। सुनू यौ। की भेल काकी? बड़ी भागल जाइ छी। नहि, काम है तें दुआरे कनि जल्दी जा रहल छलै, बोलू ना। की हेतै से कहू। पहिले गेल छलियै मंगला घरे, बुझलियै? ओकरा कनिया से कनि हमरा हेम छेम रहै छै, हूँ हूँ बुझलियै? तऽ ओ बेचारी हमरा लगमे चलि जाइ छै, हमहूँ ओकरा लगमे आबि जाइ छियै। से कहू, पहिले तऽ गेलियै हन, गेलियै हन तऽ सास ससुरके कहलकै हन जे भिन्न कऽ देलियै हन, तऽ भिन्न कऽ देलकै हन तऽ बढ़िआँ बात ने केलकै हन। बूढ़ो बुढ़िया तऽ तेहने छै, कते सास ओ ससुर मतलब तैयो अहाँके रहै बढ़िआँ छै। बात लगा ने। बढ़िआँ घंटी बुढ़वा बात। मिलल रहे हमरा, बताउ। हँ। अपना बेटा है कते पढ़ेलके लिखेलके, हूँ ओ कनिया कऽ देलके तब से तांडव जे केने है, आ बुढ़वा खेने पीने नहि है, भूखले आइ भरि दिन है। एगो चीज सुनू, भूखले बुढ़वा छै, लेकिन कते सास ससुर के रहै छै जे अपना हाथ से बना कऽ जे खा छी तऽ बड़ नीक लागै छै, आ पुतोहु जे देतै नीको कऽ कऽ तऽ कहतै तो लोग खराबे बेटा के छै। बियाह किया करे कि बुझलियै? आराम से खाय पिय, बनबे नहि पड़त। आ जकरा पुतोह के केलहा नीके नहि लगतै, अकेले मे नीक लगतै तऽ ओ अपने बना कऽ बुढ़वा खेतै, से कहै खाउ छलै ने कि पहिले। हम भीड़ नहि आँय? करे लए जाइ छी, हमर कनिये जे है पुतोह कहे भिन्न हो जाओ, एना हो जाओ। पुतोहु कहै छै बताउ तऽ। भिन्न भऽ जाइ लए, पुतोहु कहतै ने ओकर अहाँके चाइले अच्छा होय। लगे ओ भिन्न भऽ गेलै तऽ नहि अच्छा केना लगतै? हमहूँ बुढ़वा बुढ़िया के भिन्न कऽ देबै। तऽ अहाँ से बहसे केना बेकार है, बुझलियै हँ कि तऽ नहि? हमरा से बहस नहि कयल हँ। करू, बुझलियै? जे अपना सास घर में ससुर कुछ के करै छै तऽ अपने दोसरा हाथ घर में नीक किया लगतै। सिखाबै पढ़ाबै छी एहन बात? दोसरा घर में कथी सिखाबै पढ़ाबै छियै? ई जे कहै छै ओहे हमरा बात बढ़िया बोलै छी, लगल, भिन्न मंगला हो के जेतै, पक्ष लड़ै हमहूँ छियै, भिन्न भऽ जायब। आँय? तऽ ठीके मंगला के कहै पक्ष छी नहि ने? लियै तऽ आँय? मंगला के पक्ष लिए भिन्न आ मंगला के आदमी एना नहि करै लए चाहे, ओकर घरे वाली तांडव करे है। टांग में तेल लगा लगा कऽ तेल घरे लगा वाली लगा करै छै, नीक करै ओकरा छै। कहलियै से जेहन कहलियै, करै ककरो आर नहि कहबै, बुझलियै? सास मंगल बुआ। हाँ काका। और सब बढ़िया छ? हाँ बढ़िया, तू बढ़िया छ? हम तऽ ठीक छियै, लेकिन माँ काल्हि मिलल रह हमरा तोहर, बुझलह? की कुछ कहैत बड़ा रह? विरोग से कनै छल हमरा, तऽ बड बोलो दिल हहरि गेल। पता कहलकै बेटा तऽ हमर बड़ सुन्दर है, लेकिन हम पुतोहु बोलो हमरा जे है से ओ ठुनकाबैया। आब ई बताबऽ, ई सब ठीक होइ है? समझाबै नहि छै कनियाके, ओ तऽ पढ़ल लिखल कनिया है। अरे हम तऽ मारैत मारैत थेथर भऽ गेलियै। ओ मौगी कहै कि हर हमेशा हम भिन खायब, भिन खायब। आब बताह, कनि गो से पाललकै पोसलकै माय बाप, आइ बियाह शादी कऽ देलकै आ धिया पुता हो जेतै तऽ माय बापके हम छोड़ि देबै? केकरा से आँय? भिन्न होतै? माय बाप से भिन्न माय होतै? बाप से कहीं भिन्न भेलै? माय बाप हन? से भिन्न भेलै? आँय? हँ, दियाद रहितै। माता पिता के चरणों में चारो धाम होय, लोक माय बाप के जते सेवा करे तते लोक के मेवा मिलै है। हम कहलियै लोक पागल है जे तीर्थ यात्रा पर दूर जाय, देवी देवता तऽ लोक के घरे में रहै है। आँय? कहली चाची के देखियो कि अहाँ नहि बेटा तऽ सबके नसीब होय। उहे ने कहै छी, हमरा तरफ से कोनो दिक्कत नहीं है। मौगी जे है जे मौगिए काल है। तऽ केना आब देखै छियै, देखै छियै नहि होतै तऽ मौगिए के मारि पीट के भगा देबै, हम माय बाप के धऽ के रहब। मार पीटला से नहीं होते, प्रेम से समझावन ढंग से जे भाई भीन केकरा से हो। आब काका दौड़ की दिया करबै? माय बाप है हम दुनियो एगो। तेहन है, अगर बहू के मारबै, बहू के बात नहीं मानबै तऽ कहतै कि माय से फसल है, से मौगी सब कहि दे आइ काल्हि के। आ माय के बात मानबै तऽ बहू कहतै ओकरा से फसल है। पता नहीं अभी के जमाना केहन है दुनिया जे, लेकिन एहन कोनो बात नहीं है, हम ठीक छे नहीं तो सब ठीक है। कोनो मौगी के विकल्प नाचे से निकाल, थोड़ी कोनो होता है। विकल्प निकाल बुझलो के एक तोरा सिवा है कोई बुढ़ा बुढ़िया के? उहे ना दूगो चार गो बेटा रहते, एगो बात तब हम ने नहीं देखती के तो दोसर दोसर देखती देखते, कतऽ जेतै के। आ एगो बेटा पुतोह है, केकरा सहारे जीते? आ उहो की माय बाप कलप तो पड़त, बुझि गेलह? काल्हि नहीं बाल नहीं, बच्चा से होतौ, हम किछु कहियो हेतौ। हमरा जीते जी नहीं होय देबै, हाँ। भिन्न तऽ हम कहियो नहीं होय देबै, जब तक हम जिंदा रहबै तब तक संगे रखबै। ठीक है। करा कहै छियै खराबे कहे एगो। ए लाली भौजी छी, की हाल चाल? ठीक छी। आहा, किया नहीं ठीक रहब, अहाँके तऽ नाम खूब चलै है। चलै छी ने? हाँ हाँ। हम रहबे ओनाहिते करै छी, एक झर्रा हर सबसे बाहर। हाँ हाँ, लेकिन एना रहबाको नहि चाही, बुझलियै कि नहि? आइए अहाँ जे बुढ़वा बुढ़िया के भिन केने छी, आ बुढ़वा जे कने खिजाय जहाँ तहाँ, अहाँके नीक लगै है? देखियौ, आब ओकरा मोन छी कानऽ के, बुढ़िया के आँख ठेहुना में तऽ दम छिते छै, पूरी छान छान खियतियै। हाँ? बताउ। आब अपना मन से कानै छै तऽ की हम लोर पोछऽ जइयै? अहाँके माया लगे तऽ पोछि दियौ कना। एके गो तऽ बेटा है बुढ़वा के, आ एगो पुतोहु भेलियै, आ कते सास ससुर अपने मिल के रहतियै, एक में बनेबै खेबै तऽ कते नीक रहत। आ कहाँ दिन सुनै में आयल हन अहाँ अकेले बना लै छियै, दुनू प्राणी खाइ छियै आ दुनू के नहि दै छियै। हम जन भीन भऽ गेलियै हाँ। तऽ ओकर हिस्सा हम सीधे नहि लगबै छी बुढ़वा बुढ़िया के, तऽ खाना हम किया दियै? अहाँ किया भीन? बुढ़वा भीन करैत रहे अहाँके, अहाँके घर वाला के की अलग रह? कोन अहाँ करे वाली के कोन छलियै? जन्म लऽ लेलक कि हमरा भीन कऽ दे, तऽ हाँ। हम ककरो भीन करबै? आ कऽ देखियौ, देलियै। ई नीक नहि करै छियै, गाँव समाज में खराब कऽ रहल छै, बुझलियै कि नहि? आइ के जन्म आइ अहाँके लिए काल्हि हमरो आइ गप कहतै। जन्म के ठाढ़ भेलियै, हमरा बुद्धि नहि सिखाउ। बुद्धि नहि सिखाउ तऽ एना नहि, एना एनाहितो नहि करबाक चाही, बुझलियै कि जाउ, नहि? जाउ, जाउ। कथी जाउ? कहै छै, इएह पंचायती समझाबै करै लए एली हन, हमरा एना जे कथी करबै, सुनो समझाय? है, हमरा कथी एना समझाबियै? एना करबै हमरो बहु करतै, ककरो दोसरो के अहाँके बहु बहु करतै, बुझलियै? अहाँके चानी पर हाइक दे तऽ ओ हम ए, रिक्स लेने हाँ, छी। बेटा, अहाँ अहाँके जे बहु कहतै, अहाँके मोट उठल पर नहि है देत, कि हम अथी रिक्स करतै, लेने बुझलियै छी। कि नहि? भागाना तऽ समझाबै ली समझ जाउ, नहि तऽ फेर बुझि लेब, बुझलियै कि नहि? हमरा सुख शांति तब ककरो की? नहि देखल जाय। ससुर के देखो खाय ला। सुनो सुनत की भेलन, केला तऽ मुँह लटकल छन काका? की करब अब, इएह बुढ़ारीमे ई सब लिखल छल हँ से भोगि रहल छी। कथी भऽ गेलन हिनका जे लिखल छलन? आँय, की भेलन, बजथुन ने। की कहिए, अपन घरके किछु दोसर लग बजबै तऽ सेहो खिधान से हेतै ने। बेटा पुतोहु जे छै से, बेटा तऽ बड़ नीक अछि, पुतोहु घरसँ जे छै से भिन्न कऽ देने अछि। तऽ भिन्न नहि कऽ देतन, नीक कऽ देलकन। जब एहि उमरमे नहि अपनेसँ होइ छनि कऽ कऽ खायल दुनू प्राणीके, तऽ जहर खा कऽ मरि जाउथ। हे, तऽ खराब केलकन। केहन गप बजै छ, आँय? केहन गप बाजै छी, बड नीक बात कहै छियन। नहि नहि, इएह मरि जाउथ नहि एहिसँ नहि, नीक। इएह संस्कार माय बाप देने छ? संस्कार के आँय? माय बाप देने छै? हमहूँ बुढ़वा बुढ़िया के नहि देबै। आइ जाइ छियै ने घरे आ कहबै जे भिन होत, नहि देबै कक्का खाइ लए। किया देबै कक्का खाइ लए से कहत पहिले। नहि, नहि, बुढ़वा बुढ़िया के रिक्स हे। लेने है लोक बेटा पुतोह। अर्जल अर्जल बुढ़वा बुढ़िया के, हैं? अच्छा। आइ जे बुढ़वा बुढ़िया जे छै से सड़ि गेलै, घिना गेलै, नहि घिना नहि गेलै, सड़ नहि आँय? गेलै, आँय? महकै नहि छै, गमकै महकै छै, सेंट छै, लगा देतै आँय? ओकरा ओहि जीवन से हाँ, मर जाए, हमरे एक चुटकी हमरे पानि मे कमाई पर डूबि जाए। दुनू दुनू हमरे से बहु जे कमाई छै पर। हाँ, मलाई मारै छ। सासु गारा घंटी, पुतहुआ गारा जाइ छै। जहने माय बाप के सेवा करबै तेहने माय बाप एबै, तऽ जेहने केने हेबै माय बाप के ताहि आइ पबै छियै। हाँ ताहि से दिन के देखे सोचियौ, भगवान, आ बुझलियै? हमरा उमर में तू आँय? जेबा ना हमरा तऽ हमरे उमर जे में हम जेबा की तऽ। गुह गिन रहो हँ, अच्छा। ताहिसँ बेसी नेगरुआ पिल्लू हमरा फड़त। किया फड़त? हमरा एहन भाई सवाल नेगरुआ नहि करब, पिल्लू से कहै फड़त। छियै ने तऽ मुँह के हाँ फाड़त सब बुढ़वा, निकालत आँय? तखन हमरा एहन बुझेता। काम करबै तऽ हमरो हेतै, हमरा नहि बाप होतै, रे, चुआ ए चावल तोरा लगेतै, सन सन बुझलियै पुतोहु ने? भऽ जेतै ना, हम सब एहन नहि सात करै घर छियै। दुश्मनो के बेटीके- तोरा सन पुतोहु नहि बेटीके दै। नमरी उठा एक रत्ती समझे वाली नहीं है मप रे चढ़ हो हो हे महाराज, नहीं तर एहने हो है। अहाँ तू अपना बहू के तऽ माथा पर चढ़ा के रखने छ। की बताबऽ। बताब, कुछ कहलको हन? कहलका कि गाड़ी बात तेहन तेहन देलका हन, किया हम की कहियो तोरा। हो तोहर बाप मिलल छलै भिनसर, बुझला? कहले काका कहाँ जाइ छ, तऽ बड़ा कोने मुँह सन के छल, कहे ना ना बात हमरा भिन कऽ देलक हन, हमरा खाय ला नहि देलक हन। हमरा खराब लगल। वएह बात तोरा बहू के गेलै हन कहै ला, हमरा गाड़ी बात देलक हन तेहन तेहन कि मत पूछ, नहीं तो बढ़ा चढ़ा के रखे है, आँय? अरे की कहै छै, ओकरा से तऽ हम परेशान छी, दिमाग हमर बुझी खराब भऽ गेल हन। देखा परेशान की रह हो, पूरा गांव खराब भऽ रहल है। काल्हि होके हमरो बहु कहत कि एना करबे, हमरो माय बाप के कहीं खाए उला नहीं दे, आ भिन कऽ देते तऽ केहन रहतै? ई बात तू ठीके कहै छी। मान के चली कि एगो महिला एना करतै तऽ सब आ सबटा देन है चुगली के। ई चुगली हाँ, अबै है। चुगली हमरा मिलल रहे, बुझल है? चुगली के देने तो उ चुगली कहै, अबै ठीक है, तऽ हमरा भेलै, बहुते सिखा दे, भिन होतै बुझी। तऽ अच्छा होतै। बुझियौ, बताबऽ, कैसे खेतै? पक्का वएह सिखबे है, बुझला कि नहीं? आ ई गलत बात है, एना नहीं करबाक चाही। अच्छा, आ घर वाली के समझे कि हमरा गाड़ी बदल के हम तऽ बर्दाश्त कऽ के भागि तू गेलियै। टेंशन नहीं ले, हम एहन ओहन बेटा नहीं छियै, ठीक है? हाँ। हम श्रवण कुमार बेटा छियै, ओकरा देखिए की करै छै मौगी। छियै टोला पर, बुझियौ ने हाल खबर की भेलै हन, नहि भेलै हन से। सुना सुनत कथी भऽ गेलन? बाप रो बाप करे जाइ छथिन। अरे बाप रे, कते नीक आदमी छथिन ओ सब बूढ़ा जे से। की भऽ गेलै? घंटी कतौ काका। ठनका ठनकि गेलै हन? हे, एहिमे ठनका ठन कोनो बात भेलै? कतौ बाप अरे रो नीक बाप। आदमी छथिन से कहली, बाप रे, हुनका दिक्कत दऽ रहल छै अहाँके। के नीक आदमी छै? घंटी काका और के? बुढ़वा दुनू बड़ नीक आदमी छै। बड़ नीक नहि बाप रे छै? बाप, एतेक बड़ाइ ढकिया सुते आ ओकर बड़ाइ पुतहु जे है से एहि तरहके बात कऽ रहल हन, हुनका जे है से दिक्कत दऽ रहल हन। तऽ नीक खाय पिए- करै छै कि ने से पहिले कहत ने, खाय पिए लए दिक्कत नहि देतै बुढ़वा? पाइ रुपैआ होइ छलै तऽ बेटीके दै छलै, जाबे जवानी छलै ताबे। आँय, आ पुतहु केओ ने सिन्दूर बिन्दी टिकली सब चीज कीन कीन कऽ। आ अखन जे ओ बुढ़ापा आयल, चौथापन एलै हन, तऽ तखन देतै लऽ कऽ की कहै छै पुतहु कऽ धऽ कऽ कि उएह बेटिए देतै कऽ धऽ कऽ? ओ मतलब आँय? अहाँ कथी रे कि चोर के संग अहाँके चोरे तऽ- होइ छै? चोर के संग कथी फेर आँय? एहन बात के बारे अहाँ में जे कहै छियनि, चोर के ए, संग चोर कथी? ककरा घर में कम- चोरी केली? घर में डकैती केलियै ना हम? डकैती केलियै चोर के तऽ एहन संग भाषा चोर केला हम बजलियै? भाषा किया ने बेटी के बाजबै? बड घर में- नीक भाषा बेटी के किया ने बाजलियै देतै? हन। आँय? हमरो बुढ़वा बुढ़िया के आ- वएह हाल होतै, हम बुढ़वा वएह बुढ़- हाल करबै। के? करबै नहि ए, कथी? एहन काज नहि ने करब। एहन काज नहि ने, भगवान किया से ने डरऽ, करबै? भगवान आँय? से डरऽ। बुढ़वा भगवान से काल्हि कथी? तोरो भगवान होतऽ- से तऽ दुनिया में ए, सब सुनऽ। डराइ छै, के ई नहि डराइ छथिन भगवान से? काल्हि पहिले तोरो कहत बेटा ने। पुतोह के शादी विवाह हेतऽ, बुझि अरे गेलहक? बच्चा कहत घंटी हैं? बुढ़वा जे माय बाप काल्हि के तोरो दशा भिन्न केने कऽ रहै, देतऽ, तखन तहन के केहन मन लड़की हेतऽ? देखबै, बुढ़ारी में ठेल देतऽ तब? के ठेल देत? हैं? कोइ नहि बेटा ठेलत। पुतोह, हैं, बेटा तखन पुतोह। पता चलतऽ। बेटा पुतोह लगमे जेहन कर्म करबै सिक्का ने, भी तेहन सिखे फल नहि देबै। घुरे। गाँव के लोक रास्ता नहि चल दै छै जे अलग खा रहल छियै, बथानी पर छियै, एगो बेटा पुतहु ये एना करै छै। ओ तऽ घरमे कम रहब तब कतौ एक रति कनिया, लोक रास्ता खाना पेरा नहि बनैया? चलऽ दैया। भरि गाँव जेहन अहाँ करतू केलियै जे भरि गाँव के लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया जे एगो बेटा पुतहु अहाँ अलग बना कऽ खा रहल छियै। कोनो जन्म के हमसब पाप केने छलियै, किछु बिगाड़ने छलियै वएह तोहर? भोगै छथि ने। आँय? वएह ने भोगै छथि। तऽ तहू ने एक दिन भोगबा। हम कोइ जन्म के आँय? पाप केले छी कि नहीं ककरो नहीं, बाप के आइ नौकर जन्म में छियै? जब पाप कऽ रहल छ तऽ तहू ने अहाँके भोगबा। कहियो हाँ हम जे छै से पुतहु से नहि मानलहुँ, हम कहियै कि बेटी के समान माय बेटी जगती रहम। ई अहाँके के माथा के अहाँ बुद्धि देलक? किया माथा भ्रष्ट भऽ गेल अहाँके? आँय, ई सरबुद्धि भऽ गेल जे घर के विनाश अहाँ करि रहल छियै। आयल छलह तऽ एहन तऽ नहि छलह। आँय, तोहर चर्चा गाम गाममे हम करै छलहुँ हँ, जे पूछै छलै कहै छलियै भगवान एहन पुतोहु सबके एना दे। कहथु ने कि बुढ़िया के आब लकवा धऽ लेलकै, आब दू प्राणी के खिचड़ी नहि बरकायल पार लगै छै तऽ आब ठूसल तऽ हमरे दुआरी एतन, लेकिन यहाँ भीख नहीं मिलऽ वाला छी। लेकिन सबटा अर्जल तऽ हमरे दुनू प्राणी के छ गारि ने। दिया, फज्जत दिया, जे दिया, लेकिन जे बनेलहुँ हन से खाय लए दिया दुनू के प्राणी। से बैठू, कहै छै बैठू। धिपले धऽ देबै बुढ़िया, कहै छै जे कथी बैठू? मुँह पाकि जतौ। ई की बात खाय लए लगलियै दै कनिया? छियनि कि दनी। आँय, लहे लहे के ई राज लगेलियै। ए, आँय, बड़का आधा पेट हवेली खा कऽ खार कऽ देले है, बड़का हवेली। आइ आधा पेट लहे खा कऽ ई लहे संपत्ति के। हम बचा कऽ रखलियै आ से आइ हमरा घर से बेघर कर रहल छै। एक टुकड़ी खाइयो पर बुढ़वा बुढ़िया के आफत केने छी। बुढ़ारी में जे दुनू खाय खाय के ले छै, जहर माहुर खा के मरि जो ना। है, जहर माहुर कथी खा लए के जहर? हे, अखन कथी भेल आ जब जहर खा लिअ? ठीक छै, सुन। आँय, ठीक छै कनिया। कनिको लाज शरम नहि होइ छै अगर तोरा? अहाँके इएह अहाँके नीक लगैया जे दुनू प्राणी हमरा भारी भऽ गेलै हन, जहर खा कऽ मरि मरि जो, जो। तऽ ठीक छै, हम दुनिया जाइ छी, आब धैस कऽ अखन मरि तक जेबै। आंगने तक फैल से छी, तकरा बाद दूरो पर लेकिन हम फैल से नहि रहब। रहबै। हम अपने से किया मरब? दऽ दै तऽ जहर मरि जैतौ। हम किया जहर दऽ दियै? की दऽ भेलै? दै तऽ जहर। बौआ, आइ बहुत कठिन से हम तोरा पोसलियो पाललियै। कथी कहै छै आ छोड़ा? कहलियै जे एगो बेटा है हमरा, छोड़ू, चलू आइ एहिठाम। बुढ़ापा के दुनू प्राणी के सहारा हेतै, आ से तोहर कनिया कहि रहल छौ जे जो कतौ जहर मार खा कऽ मरि जो। हम अबै छी। बाबू, आइ अपन बथानी कपड़ा लऽ। पर तू जाइ छह? हाँ? की करबै? आँय, की करब? जमा निकलै छी, घरके बदनामी होइया, हमर बदनामी होइया, लोक पूछैया। के करबे सब तू मौगी तू ने कर रहल छै। मौगी ने ना करबे है। सबसे बड़का एते लोक के चाली है देखै ना छियै है। लाइ छलै, एहिमे चल जाइ छै ई बुढ़बा बुढ़िया लागि की करै छै रे बाबू? छोड़ ना। देख, देखी, हे, देखी। बौआ। देखी तू ना। हमरा माय के कहै छी जहर मोहर खा के मरि हम जाए? किया कहबै, अपने कहैया। जहर मोहर कहै छी खा के मरि जाए आइए। देख ले मनसा, कहि दै छियौ, बाप मतारी दुआरे हमरा पर हाथ उठेले तऽ महंगा पड़ि जेतौ। बाप मतारी दुआरे की तू बर्बाद कऽ दै है एहने एहने औरत। बौआ कल्ला झगड़ा करै छै। आँय? हम ही दुनू प्राणी भारी भऽ छी। गेलियै तऽ भऽ गेलियै। ई मंथरा दादी, मंथरा दादी भी ना निकल घर से। छोड़। रे छोड़। तू छोड़। रे बौआ, हम ई सब अलग बात हम- नहीं, सुन सुन हमर हम सुन। बहू के बिना रह सकै छियै, लेकिन माय बाप के बिना हम नहीं रह सकै छियै। बुढ़वा बुढ़िया। हाँ, रहबे। चल निकल, निकल। मंथरा दादी तोरा घर में रह के खोल दी। निकल घर में। देखी, देखी। घर के बर्बाद कर, घर के बर्बाद कर। निकल, निकल बेग। निकलबे कर। बेग ले निकल घर से। निकल। बौआ, हम ही निकल दुनू घर से। प्राणी घर से चलि जाइ छै जहाँ मन होतै ता। फिर हम ही सब अलग भऽ जाइ। चुपचाप रह तू, सब कतौ नहीं जाय के। रह, बुढ़वा बुढ़िया के लऽ के रह। हाँ। एक बार पिंडा पार देता। हाँ। मारी है बुढ़िया के तऽ बाबा जो, पिंडा निकल। पार देता, खिचड़ी चोखा के भोज कऽ दिया। निकल। चूड़ा दही के फेर देखी डंटा देख रही। निकल, निकल घर। रात हम ही जाइ छियै। जो, आ फेर दोबारा लौट के नहीं है, नहीं तो नहीं, टांग रोक हाथ ले तोड़ रे देबो हम। बौआ। लोग की कहतो है कि बुढ़वा लोग की बुढ़िया के कारण जे घर वाली के निकालि देलकै? की कहते? कुछो नहीं कहते। सब की कहते जे आब तऽ आओर ने रास्ता चलऽ देतै जे केहन ई बुढ़िया छै जे पुतोह के घर से निकालि तऽ देलकै। की करिए? तोरा हम छोड़ि दियौ भीख मांगे ले? बेटा लोग कथी ला जन्मावे, पेड़ कथी ला लगाबै है? हैं कि आगे हम छाँ में रहब? आ कि तोरा सबके छोड़ि दिया हम मौगी के चक्कर में? एहन दिन देखबै से हमरा नहि भरोसा छल रे बाप, नहि भरोसा छल। काना खीजा नहीं, चुपचाप रह, बुझल ना? हम छियै ना, तोर बेटा साथ में है। चल चल, सब आदमी बैठ के खाना खाइ छी। चल, बहु गेलै तऽ कथी मैं